श्यामा झा अपने सबके मिथिला संस्कार चैनल पर स्वागत करै छी। अपने सबके एकर दोसर खंड सुनबै छी, लास्ट वाला खंड जे है से। फेर बरसी नित्यक्रिया कऽ कऽ अपन तैयार भेलखिन आ निकललखिन। चनाइ जे रहनि से पान के ढोली कन्हा पर धैलखिन और अपन भाय के संगे निकलि गेलखिन। एम्हर जे रहनि गोसाउन के से सब बात सिखायल रहनि, ओ अपन तऽ कहलखिन हम 5 कोस पर अपने खेमा लगायब, अहाँ आबि कऽ अपन ओहिमे सुख विलास करब। फेर दुनू भाय चलऽ लगलखिन। जाइत जाइत गेलखिन, एक ठमन देखलखिन एकटा बड्ड सुन्दर रहथिन से कदम तोड़ैत रहथिन। तऽ कहै छै कदम तोड़े कोदमा, कदम तोड़े कदमावती, कदमा लते फत, हमर बियाही रहिते कदमा ऊपर लगबितियो छत। फेर ओ कहै छथिन गोर छै तो दक दक, गोर छै तो चक चक, पान मुख शोभन, पान मुख शोभन सिर, पान मुख शोभन सिर, अंगूठिया केश, हमर पिया जे तोहू रहते सोने मरबती भेष। कहि कऽ आगे बढ़ि गेलखिन। युवती कहलखिन आ बरसी कहलखिन, आगा बढ़ि गेलखिन। फेर कनी दूर गेलखिन, एक कोस भऽ गेलनि। फेर कनी दूर गेलखिन, डेग पर पान खाथिन। फेर कनी दूर गेलखिन तऽ एकटा सखी जे रहथिन से बड्ड पातर रहथिन, बड्ड पातर रहथिन। हुनका देख कऽ बरसी कहै छथिन सिकी सन धनी पातर, फूल भरी अन्न खाय, हम मरै छी शरम से कहीं कमर टूटी न जाय। तो युवती कहै छथिन आम फरे लदा लदी, कहीं डाढ़ी टूट न जाय, चरू पिया निधोक ऊपर भगवान हेथिन सहाय। आ युवती जवाब दऽ देलखिन, चटसँ आङ्गुर सटा लेलखिन। बरसी आगाँ बढ़ि गेलखिन। तिनको सुनकर भऽ गेलनि। फेर जाइत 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 एक ठमन देखै छथिन कुसुम के फूल चुनै छथिन एकटा सखी। तऽ कहै छथिन कुसुम फूले कुसुमावती, कुसुमा लत्ते फत, हमर बियाही रहिती कुसुमा ऊपर लगैती छत। तऽ युवती कहै छथिन अरे सुन्दर सुन्दर रूप, मोहनिया मोहन सन के रूप, हमर पिया जे तहूँ होइते छो सोना मरैती छत। कहि कऽ आगाँ बढ़ि गेलखिन। फेर जाकऽ 5 कोस भऽ गेलनि। 5 कोसमे खेमा लगेलखिन। फेर खेमामे घुसि गेलखिन। राति भऽ गेलै, ओहि खेमामे गेलखिन। फेर दै गेलखिन रूप बदलि कऽ, दोसर साड़ी दोसर लाठी रूप बदलि कऽ। घोघ हुनका नहि उघारनि, ओ अपन सुख विलास कऽ लेलथि आ दोसर जे रहनि दोसर दिनके से पासा गाड़ि देलखिन। फेर प्रात भेल, सूर्य उदय भेल। फेर नित्यक्रिया कऽ कऽ फेर बरसी चलल और चनाइ पीठ पर पानिके ढोली लेलथि आ ओ दुनू गोटा दुनू भाय चलि गेलथि। चलैत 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 कनी दूर जे गेलथि तऽ देखै छथि 5टा सखी पोखरिमे नहाइ छथि। बरसी देखलखिन आ बरसी कनी दिमागके बड़ खच्चर रहथिन। कनी देखलखिन तऽ देखै छथिन तऽ कहै छथिन गोरी गे दह बोरी, दह पर दह पैस कर स्नान, आ तोहर जौवन कमल फुलाइ छौ कर ब्राह्मण के दान। बरसी कहलखिन, सखी कहै छथिन रे पंडित छौ तो पढ़ल, तोरा नहि छौ अकिल ज्ञान, जेहो लगेलकै 10-5 टकवा सेहो नहि केलकै लबान। बरसी कहै छथिन बाप रे बाप, ई तऽ हमरा बड़का बात कहि देलक, एकरा फेर बात कहऽके चाही। तऽ कहै छथिन जोतल खेत मोहियायल बिया, ओहिमे रोपल मिसरिया धान, पहिने लबान करे चिड़ै चुनमुन, तब गृहस्थ करे लबान। कहि देलखिन, जवाब दऽ देलखिन, अंगुरी सटेलखिन, ओहिठमनसँ चलि पड़लखिन। फेर जाइत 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 फेर एक ठमन देखै छथिन जे अथीके की कहै छै, एकटा भरिया छथिन से भार लऽ कऽ जाइ छथिन। बरसी जे छथिन से चनाइ जे छथिन से पानके ढोली लेने छथिन आ एकटा युवती जे छथिन से माछ मारै छथिन। तऽ ओ कहै छथिन युवती डरिया तोहर लच लच मनसा पगबा छितना रे, आ जकर हम तिरतुनी बेटिया तकर तो बनिहार रे। बरसीके बड़ लागि गेलनि बातके जे देखू तऽ से हमरा केहन बात कहलक। की केलखिन बरसी फेर कनी कालमे कहै छथिन पनिये कुप छै मारे सौ बुआर गे, आ जोबन तोहर कादो लटाइ छै जुड़बा कोन सिंगार गे। आब तऽ ओ चुप भऽ गेलखिन। फेर तिरिया जे छथिन से चुप भऽ गेलखिन युवती। फेर कनी दूर बढ़लखिन, एक कोस पर गेलखिन तऽ ओ युवती कहथिन जे हम एकरा जवाब केना देब। फेर कनी दूर गेलखिन, फेर युवती हुनका भेट गेलखिन। कहै छै कि अरे बहु अयलै, बहु ढिंगरी अयलै, बहु से अयलै सीख, एते वचन जब पहिले कहिते तब लगेबतियै प्रीत। बरसी कहै छथिन ई तऽ बहुत बड़का बात भऽ गेल। 4 कोस हुनकर भऽ गेलनि, 1 कोस हुनकर बाँकी रहनि। 1 कोस फेर एलखिन तऽ देखै छथिन एकटा युवती जे छथिन से बहुत सुन्दर, बहुत सुन्दर छथिन, बहुत सुन्दर। बरसी ओकरासँ वार्तालाप करै छथिन आ चिपरी पथै छथिन दावा पर, बड्ड सुन्दर बड़का बड़का केश छनि हुनका। चिपरी पथै छथिन तऽ कहै छथिन चिपरी पाथे लिपरी की लट छिटकावे केश, मैं तो पूछा गे गौरी तोहर स्वामी कोन बैस। युवती कहै छथिन पान खाय मुख चले डंटा, हाथी मारि करे बलवंता, सिंह तोड़ करे यारी, ताहि पुरुष के हम बहुआरी। बरसी कहै छथिन बाप रे बाप, एकर पुरुष केहन छै, कनि हम एकरा पुरुष के देखतियै। ओकर पुरुष की रहै से जानै छियै अपने? ओकर पुरुष रहै से कुष्ठ फूटल रहै, ढाकी तरमे झपने रहथिन, अपने सती जे रहथिन से चिपरी पोथैत रहथिन। ई जे देखलखिन बरसी, बरसी छक भऽ गेलखिन, कहलखिन बाप रे बाप, एतेक बड़का बात, देखू तऽ एहन पुरुष के एते तारीफ केलखिन। हुनका बड आश्चर्य लगलनि, आंगुर एना कऽ सटा देलखिन, कहलखिन धान से चाउर होयब तऽ अपने चलि आ। फेर भऽ गेलनि 4 कोस भऽ गेलनि, 5म कोस पर जे गेलखिन तऽ देखै छथिन एकटा जे औरत छथिन, एकटा जे युवती छथिन से काजर लगबै छथिन। तऽ एम्हर से बरसी कहै छथिन काजर के कजरौटी चुटुक चुटुक उड़ जाए, लाख रुपया के नैहर पिया भी नहीं छोड़ लेने जाए। तऽ युवती बतबै छथिन पिया पठाओल चोलिया बत्तीसो बंद लगाए, आ धनी हेती कुलमंती रखती चोली छपाए। आब दुनू गोटा के वार्तालाप भऽ गेलनि, अंगूर सटेलखिन, कहलखिन धान से चार होब चलि आ। फेर हिनका भऽ गेलनि 5म कोस, 5म कोस भऽ गेलखिन, एलखिन, एलखिन खेमा लागल छनि आ खेमा में सुतलखिन सुतलखिन। आ फेर गोसाम जे छथिन से रूप बदलि कऽ आबि गेलखिन। रूप बदलि कऽ जहन आबि गेलखिन अपन जते नित्य क्रिया सब छलनि हँ से सब भऽ गेलनि, कर्म कऽ लेलखिन हँ, भऽ गेलनि शोक विलास सबटा रातिमे भऽ गेलनि हँ। फेर तेसर पासा जे छलनि हँ से पलङ्गके तरमे गाड़ि देलखिन हँ आ ओहिठमनसँ से ओ चलि देलखिन। सबेर भेलै ने, फेर ओ ओहिठमनसँ चलि देलखिन हँ, चलि देलखिन हँ। जाइत जाइत गेलखिन हँ, 1 कोस पर जे गेलखिन हँ तऽ भोर भेलै ने, जहन ढोली पानके लेलखिन हँ, एक डेग पर पान खेलखिन हँ। फेर कनि दूर जे गेलखिन हँ तऽ एकठमन देखै छथिन से बानर छै पानिके घाट पर आ पानि पीबै छै। तऽ पानि पीबै छै, मुँह लऽ कऽ ओ पानि पीलखिन हँ। तऽ एम्हर देखलखिन बरसीके केओ कहीं नहि छै तऽ हमहूँ पानि पी लै छी, तऽ ओहो मुँह लगा के एना कऽ बानर जकाँ से पानि पीलखिन हँ। एकटा युवती एलखिन हँ तऽ कहै छी कि सुन्दर सुन्दर रूप छनि आ केश घुरमल घुरमल आ मुँह लऽ कऽ पानि पीबैत, एकर कोन अर्थ? तऽ बरसी कहै छथिन एम्हरसँ कानल खीजल नोर खसल काजर गेल दहलाय आ पानि मुँह लऽ कऽ पानि पीबै छथि, उहे एकर अर्थ कहि कऽ बरसी आगाँ बढ़ि गेलखिन हँ। जहन आगाँ बढ़ि गेलखिन हँ तेसर कोस पर गेलखिन हँ तऽ युवती सब पूछै छथिन दोहा, ई दोहा जे कहले बंदा धोंग धोंग विश्रांग रे, कहि दे बंदा लाल दोहा तब तऽ लगतौ रंग रे। तऽ बरसी जवाब दै छथिन लाल इंगुर लाल झिंगुर लाल अड़हुल फूल रे, ताहूसँ जे लाल देखल गौरी माथक सिन्दूर रे। फेर दोसर युवती छथिन से पूछै छथिन बरसीसँ ई दोहा जे कहले बड़ा ते तो बदरंग रे, कहि दे बंदा हरियर दोहा तब तऽ लगतौ रंग रे। तऽ हरियर दोहा कहै छथिन हरियर हरियर लत्ती हरियर फत्ती हरियर भादवक धान रे, ताहूसँ जे हरियर देखल गौरी मुखक पान रे। तकर बादमे तेसर सखी कहै छथिन, तेसर कोस पर तेसर सखी कहै छथिन ई दोहा जे कहले बंदा दोहंग दोहंग विश्रंग रे, कहि दे बंदा पियर दोहा तब तऽ लगतौ रंग रे। तऽ बरसी जवाब दै छथिन पियर इंगुर पियर झिंगुर पियर हरदिक मुठ रे, ताहूसँ जे पियर देखल गौरी नाकक सोन रे। तेसर सखी चारिम सखी कहै छथिन ई दोहा जे कहले बंदा दोहंग दोहंग विश्रंग रे, कहि दे बंदा कारी दोहा तब तऽ लगतौ रंग रे, कारी इंगुर कारी झिंगुर कारी भादवक मेघ रे, ताहूसँ जे कारी देखल गौरी माथक केश रे। फेर पाँचम सखी कहै छथिन ई दोहा जे कहले बंदा धोंग धोंग विश्रंग रे, कहि दे बंदा ऊँच दोहा तब तऽ लगतौ रंग रे, ऊँच ओखरि ऊँच पोखरि ऊँच पोखरिक भीड़ रे, ताहूसँ जे ऊँच देखल गौरी के भतियान रे। ई दोहा जे कहले बंदा धोंग धोंग विश्रंग रे, कहि दे बंदा नीच दोहा तब तऽ लगतौ रंग रे, नीच नीच आबर नीच डाबर नीच पोखरिक बीच रे, ताहूसँ जे नीच देखलक गौरी के पोखरि रे। ई दोहा जे कहले बंदा धोंग धोंग विश्रंग रे, कहि दे बंदा गोल दोहा तब तऽ लगतौ रंग रे, गोल अनार गोल नेबो गोल आमक पेड़ रे, ताहूसँ जे गोल देखल गौरी दुनू स्थान रे। ई दोहा जे कहले बंदा धोंग धोंग विश्रंग रे, कहि दे बंदा तीत दोहा तब तऽ लगतौ रंग रे, तीत करैला तीत नीम तीत सौतनी ठोर रे, ताहूसँ जे तीत देखलक सौतनी दुनू ठोर रे। ई दोहा जे कहले बंदा धोंग धोंग विश्रंग रे, ई दोहा जे कहले बंदा धोंग धोंग विश्रंग रे, कहि दे बंदा चरक दोहा तब तऽ लगतौ रंग रे, चरक दही चरक मही चरक भादवक मेघ रे, ताहूसँ जे चरक देखल गौरी मुखक दाँत रे। भऽ गेलनि ई दोहा सब कऽ लेलखिन। तकर बादमे ओहिठमनसँ बरसी चलि गेलखिन, 5 कोस हुनकर भऽ गेलनि, 5 कोस भऽ गेलनि, गेलखिन हँ खेमामे, खेमामे सुतलखिन हँ, हुनकर 5 दिन भऽ गेलनि खेमामे सुतलखिन हँ। आ खेमामे सुति कऽ ओ जे रहनि पाँचम हुनकर अथी पासा से ओहि तरमे रातिमे शोक विलास हुनका सङ्गे कऽ लेलखिन हँ। आ 5 दिन हुनकर भऽ गेलनि, 4 दिन भऽ गेलनि, 4 दिन भऽ गेलनि। चारि जे रहथिन से पासा लगा देलखिन हँ। आ तखन भोर भेलनि हँ, 5म दिन भऽ गेलै। जहन 5म दिनके यात्रा हुनकर छलनि हँ, 5 दिन जहन भऽ गेलनि घरके लेल कहलखिन आब चलू। घर एलखिन, अपन दै अथी जे रहथिन, दै जे रहथिन से पहिलही आबि गेलखिन, गोसाउन रहथिन से पहिलही आबि गेलखिन। आ ओ की केलखिन, पचासँ एलखिन, दुनू गोटा एलखिन, घर एलखिन। तऽ हुनका कनि दिनके बादमे 5टा बेटा भेलनि। हुनका की कहै छनि, गोसाउनके 5टा बेटा भेलनि। लिली कान फोड़ि देलकनि जे ई 5टा बेटा कहाँसँ अयलनि हुनका, अहाँ कहियो शोक विलास करबे नहि केलियै, 5टा बेटा कहाँसँ अयलनि। कहलखिन भायके जे गे माय, गे माय, मायके बापके सबके बैसेलखिन, गे माय गे से देखी जे हम तऽ कहियो अथी गोसाउन लए शोक विलास करबे नहि केलियै, 5टा बेटा कहाँसँ अयलै। कहलखिन कि से ई चनाइके जनमल छौ। हुनका बड्ड दुख लागि गेलनि हुनका गोसाउनके। गोसाउन की केलखिन तऽ कहने रहनि चनाइ जे हुनका सबूत आनि देबनि। सबूत आनि कऽ देखा देलखिन। ओहि पलङ्गके तरमे रहनि 5 पसा गाड़ल, लाबि कऽ देखा देलखिन। हुनका चनाइके मन अथीके बरसीके मन खुश भऽ गेलनि। खुश भऽ गेलनि तऽ बेटा सबके नाम की सब देलखिन से सुनू। लद कद महाकद श्री नाग जय नाग, 5टा लद कद श्री नाग महाकद, 5टा बेटा रहनि, सबके नाम देलखिन हँ। नाम देलाके बादमे बरसी खुश भऽ गेलखिन हँ। लिली कहलखिन हँ कि जे ई तऽ खुश भऽ गेल, लेकिन परीक्षा लेबऽके चाही जे ई चनाइके बच्चा नहि छै से। कहलखिन अच्छा ठीक छै परीक्षा लिअ। दैके जे छनि गोसाउनके से लोहाके चाउर, खेरीके दा अथीके की कहै छै से आटल पाटलके दालि, एकर बाद पिरारके तरकारी, बंगरेराके जारनि हुनका देलखिन हँ जे लिअ अहाँ बनाउ। आ लिलीके देलखिन हँ चन्दन चूरके चाउर, खेरीके दालि, आलू परोड़के तरकारी, चन्दनके जारनि देलखिन हँ। लेकिन गोसाउन जे रहथिन सुलक्षणी रहथिन, बहारि सोहारि कऽ नीप पोति कऽ चूल्हिके नीप कऽ नहा सोना कऽ आ तखन अंग्रेरा बंगरेराके जारनि रहै ताहि लऽ कऽ चूल्हि पजारलखिन हँ। आ लोहाके चाउर देलखिन हँ सीझऽ ला, हुनकर लोहाके चाउर सिद्ध भऽ गेलनि हँ। हुनकर कुर्थी तुर्थीके जे दालि छलनि हँ से सिद्ध भऽ गेलनि हँ, पिरारके तरकारी छलनि हँ से सिद्ध भऽ गेलनि हँ। आ एम्हर जे हिनका चन्दन चूरके चाउर देलखिन हँ, खेरीके दालि देलखिन हँ, आलू परोड़के तरकारी देलखिन हँ, हिनकर जे रहनि से अथल पथलके भऽ गेलनि आ हुनकर जे रहनि से सभटा सिद्ध भऽ गेलनि। आ दुनू गोटाके खाय ला लोक सबके सबके बैसेलखिन हँ, घरमे के जते लोक वेद छथिन सब बैसलखिन हँ आ सबके देलखिन हँ परसि कऽ खाय ला। ओ जे रहथिन गोसाउन जे रहथिन बनेने से सब गोटाके देलखिन हँ परसि कऽ खाय ला। ओ एतेक नीक भोजन छलऽ, एतेक नीक भोजन छलऽ, धर्मके लेश छलऽ हुनकामे, एते नीक पवित्र भोजन बनल तऽ सब प्रसन्न भऽ गेलै, सब खुश खुश भऽ गेलथि, सबके मोन खुश भऽ गेलनि, सबके प्रपञ्च भऽ गेलनि। आ लिली जे रहथिन बनेने चन्दन चूरके चावल रहनि हुनकर, हुनकर नहि सीझ भेलनि, कचर कचर धुआनि केहने दुनके भऽ गेलनि, हुनकर केओ नहि खेलकनि। गोसाउनके सब जस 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 देबऽ लगलनि, जे गोसाउनके जस जस एकदमसँ भऽ होबऽ लगलनि। आ एकर गोसाउन जहन एतेक बात सुनलथि तते हिनको भऽ गेलनि जस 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 कऽ कऽ अहंकार भरि गेलनि देहमे, दै जकाँ फाटि गेलखिन, हुनकर करेज फाटि गेलनि, ओ मरि गेलखिन आर भऽ गेलनि। तही लए कहै छै दै सन भाग आ लिली सन सोहाग, पबनैतिनके दै उहे हुनके नाम दै छनि आ हुनकर लिली जे छनि से लिलिये छथिन आ हुनके गोसाउनेके नाम दै छनि, दै सन भाग लिली सन सोहाग पबनैतिनके हो कहि कऽ। आ तखन एहि वीडियोमे इहे भेल, ई 13 दिनके कथा अइ। अपने सबके केहन लागल से बताउ। आब हमरा मधुश्रावणीके कथामे आब एकटा सिरकर राजाके कथा रहि गेल, एकटा ग्रंथी जे गणेश जी जे सोहाग बतै छथिन हुनकर कथा रहि गेल, एकटा मधुश्रावणीके कथा आर अइ 12 दिनके ओ गौरीके आ की कहै छै महादेव बाबाके, से अपने सबके सुनायब। ई कथा केहन लागल से अपने सब जरूर हमरा कहब आ जरूर सब्सक्राइब करब। जय महादेव, जय मिथिला।